जे कहबै अहाँके जे छै मखान के खीर कहबै, काजू किशमिश दऽ कऽ सेहो अहाँके खुआएब। अहाँके अच्छा। तिलकोर के तरुआ दऽ कऽ जे कहबै सब रंग के तरुआ तरि कऽ भरुआ अहाँके खिलायब। हम हमरा सब नहि काम छै खायके करब। जरूरी। हाथ जोड़ै छी। नहि हमर जरूर प्राण हमरा लग। प्राण प्यारी पुतोह, हे बाबू ने हे सुगा ने, नहि जाउ। नहि रुकबै हम। हमर अहाँ पुतोह नहि छै, हमर बेटी छी। कतऽ छिछुआयल घुरै छै पता नहि। आइ तऽ हम नैरा जा कऽ रहबै तऽ जा कऽ रहबै। आइ एते दिनसँ हम सुनै छियै जे नहि नहि जाय देबो, सब दिन कहै छियै जे हमरा जाय दियौ नैरा, नहि जाय देबो। देखियै आइ केना नहि जाय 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 दै छै। आइ वएह रहतै ई घरमे कि हमही रहबै। आइ आबै लए दै छियै ने कनि, आबै लए दै छियै तऽ आबै तऽ हम। ये कनिया, कहलहुँ कि अपना बाड़ीमे एतनी बैगन फड़लै हन, बढ़िआँसँ एकरा जे छै से फ्राइ कऽ कऽ आ भरुआ आ भात बना लिअ। अच्छा, अहाँके रोग घुनाठी लागल यऽ हाथ गोरमे जे हम भरुआ आ भात आ अथी बना कऽ देब ठुसै लए? एहि मुँहके आखिर कनिया तबियत आर ठीक यऽ कि नहि? तबियत हमर ठीक छै, अहाँके ठीक यऽ? बुझलियै, इहो जे झाड़ू लगा दै छियै, बहुत करै छियै। झाड़ू लगा कऽ पूरा सामान उमान पैक करि लेलियै यऽ आ जाइ छियै नैहरा, बुझलियै? मैया के मैया। हाँ। ने हमरा पता छै, आँय, ने बाहर में हमर बेटा छै ने ओकरा पता छै, आ तब चलि जा रहल छै नैहरा। ये केकरा पूछि कऽ? केकरा पूछि कऽ? एते दिन से जे कहै रही माय ये हमरा नैहरा जाय दियौ, नैहरा जाय दियौ, तऽ कथी कथी डेली के डायलॉग मारै रहियै? कनिया ये असगर हम छियै, असगर अहाँ छियै, एहि घरमे केना हम असगर रहबै? तऽ असगर केना रहबै तऽ हमरो तऽ जी छै ने जायके नैहरा। एते जाथी करै छियै, अखन देखै छियै कतेक बड़ा जे शीतलहरी चलै छै, ठंडा चलि रहल छै, आ एहिमे जे छै से हम घर करबै बाहर करबै तऽ हाथ पैर हमर फूलि जेतै ने। अच्छा। तऽ ताहि दुआरे हमरा ओना बुते फूलि नहि जायत, मरि जेबै ने तऽ श्राद्ध करै लए हम नैहरा से चलि आयब, बुझलियै? गै बाप कथी हवे के? तोरा लाज शरम नहि होइ छै ई बात बजै छी? पहिले सुन। कथी के लाज शरम एहि होतै? ठंडा में हमर पानि छुअम बर्तन माजम सबटा घर अंगना हमरा नहि हेतै। अच्छा। ठंडा जा दही आ बस गर्मी कनि धमतै तऽ। अहाँके दे छियै फूल मतिया दे छियै फूल के, आ हमर लोहा के बनल छै, लोहा के चमड़ी छियै। आँय? खबरदार। हमर पानि छुअै छै तऽ हमरा तोरा ठंडा नहि नहिरा लागै नहि छै? जायके छौ तऽ नहि जायके छौ। अगर से छै तऽ समधी हमरा फोन करतै, समधिनी हमरा फोन करतै। अच्छा। तकर बाद अगर अच्छा। भाई एतो चाहे बाप एतो, तकर बाद हम बात करबै तब। शीतलहरी कथी शीतलहरी छै? अखनिये शीतलहरी आबि गेलै, अखनिये जरैया दाबैया। दैया के आँय? दैया। भोर साँझ के कनि मनि ठंडा लागै छै, पहलवानी जकाँ जे घूमै छियै। आँय? जे तोरा नहि लागै छौ, हमरा सबके बूढ़ के हड्डी भेल बाप रे, एकदम जे छै से हड्डी हड्डी में हाड़ में लागै छै ई जे ठंडा। ऐसन फैशन में छियै, एहे में ठंडा लागैया। झाँटि कऽ राखि देबो, नहि तऽ जतबी कहलियौ ततबी नहिरा नहि जेबही तऽ नहि जेबही। जल्दी कऽ ले, हम आबै झाँटि छियै कऽ माल के राखू सानी आर कि लगा कऽ। कुछो करि कऽ राखू, आइ हम नैहरा जेबै तऽ जेबै। आइ हमरा देखै छियै के बाप के बेटी छै एक जनमल के जे हमरा आइ रोकि ले, बुझलियै? मैया के मैया, आखिर मैया बात के की मैया। भेलै? नहि हेतै तऽ जाइ ई छियै बैगन बजर खसुआ के। आ लियौ अपने भरवा अथी भात बनाबू, हमरा तऽ घुंघरू के जरूरी नहि। बज्जर खसतै, आगि लगतै, ठनका गिरतै, जे एहन मौगी सब बियाह कऽ देलक हमरा बेटा के, आ तब जे छै से 2 दिन पर नैहरा जेतै। जाइ दुइ छियै दिन बजर पर। खसुआ के कहै कहिया लए। 2 दिन पर गेलियै? कहिया 2 दिन खबरदार, पर नैहरा नहि जाय के छौ। जाइ छौ घुंघरू के हम बोला के आनै छी। खबरदार, नैहरा नहि जाय के छै। आइ जे हमरा भेंट होइ छै तऽ आइ हम देखा देबै केहन मजा पटै छै से। सब दिन तऽ ई नुका नुका रहै छै। रुकऽ तू पहिले, आइ बढ़िआँसँ इलाज करै छियै। सुनत? हाँ हाँ। अपन काम तऽ करै छथिन जे पुआर के जोगाड़ करै छथिन, माल जाल खेतै। भैंस माल खेदेबै, राखबै ने लार पुआर यौ। आ हमर पाइ? अहाँके पाइ मिलतै। तऽ कहिया मिलतै? हे या लार तार के राखि दै छियै, ताहिके बाद अहाँके पाइयो के जोगाड़ करबै। एक चीज सुनत, तकर बाद उठैहैत, बुझलखिन? हाँ। कहै छै एहने जगह लै कला मे केओ नहि जाने आ दै कला मे पूरा गाम के लोक जाने, आ तकर पर जखन देलियन तखन तऽ कोइ नहि समाज मे बुझलकन, लेकिन अखन तऽ पूरा गाम मे लोक जानै छन। से पहिले कहत घरे जाइ छियन तऽ नुका रहै छथिन, घरवाली कहै छै नुकैलियै अंगने मे नहि कहाँ? छै। हे अखनी दरवाजे पर ये तुरंत एलियै, हे लार लए जाय लए दरवाजा पर लए जेबै, भैंस माल के खाय लए देबै। नुकाय नहि छियै आइ अहाँके महीना पैसा। दिन से हिनका खोजै छियन, लेकिन ई महीना दिन से हमरा नहि भेट दै छथिन, बुझलखिन ने? 1-2 दिन नहि भेलन पाइ के। महीना आँय? दिन से खोजे रहियै, खेत में गहूम आरू बुने रहियै ने, लार आरू धान आरू काटि के दुआर दरवाजा के लिए तऽ सुनत लार के ने, राखै लए जाइ छियै। लार के राखै लए जाइ छथिन, गहूम बुनि लेलखिन आ हमर पाइ चलि गेलै निखत्तर में। नहि निखत्तर नहि, आँय? अहाँके पैसा मिलतै। पोखरी में चलि गेलै हमर पाइ, दहा गेलै। हम थोड़ी कमा कऽ अनने रहियै, हम तऽ खराब नहि, उठा कऽ एते अनने नहि ने रहियै। बाजू, एते आँय? बाजै छियै तऽ केना हमरा नहि नहि नीक बाजबै? लगैया तऽ ने। नहि नीक लगैया तऽ हमर दऽ दिअ, लाउ हमर पाइ। अहाँके पाइ दै बुझलियै? छी, दै छी, हँ व्यवस्था तऽ करै लाउ, छियै। अभी लाउ, हम नहि टोकब एखन से। हमर बाप आवाज रे अहाँके नहि बाप, नीक ई लगैया। कतऽ से कतऽ अहाँके चलि अथी एलै। केने हमरा पेट नहि भरैया, बुझलियै? काम काज करै रहियै तऽ तते अहाँ दरबर दऽ कऽ घर पर से दरबर दऽ कऽ एते चलि एलियै लार पुआर के एक तऽ रति एबै सरियाबै नहि। छियै तऽ ओकरा अहाँ कहै छै पाइ लाउ पाइ लाउ ई खेतोमे पाइ लाउ रास्ता पेड़ा पाइ लाउ रहू ने 5 दिना 8 दिना रुकू अहाँके मिलतै पैसा अहाँके छै ने बेमानी नहि हेतै अहाँके पैसा देबे करबै सुनू ने एगो चीज अहाँके लेने छी पाइ हम जे से मांगि रहल छी जे अहाँ एना बजै छियै अहाँके अहाँके छै नहि ने लेने हे यौ छियै? अहाँके छै मगर आँय? एना नहि ने बोलू अहाँके छै अहाँके लेने छियै तऽ देबै ई बात नहि कहै छी नहि देबै हे 8 दिनाके बाद अहाँके हम दऽ देबै गहूँम तहूम खेतीमे पैसा किछु खर्चा भऽ गेलै अहाँके मिलतै पैसा तऽ अहाँ अपन गहूँमक खेती तऽ कऽ लेलियै आ हमर एखन तक धैले छै अहाँ अहाँ अहूँके मिलतै अहाँ व्यवस्थामे हम लागल छी ओतेक अहाँके मुँह पैसाके पोछै व्यवस्थामे वाला बात नहि करै छियै बुझलियै अभी हमरा पैसा चलू घरे आ जहाँ से होइया घर बेचू घरारी बेचू अपने आप के बिका जाओ बाल बच्चा के बेच लियो घर वाली के बेच की लियो मर महिला हमरा आबि पैसा गेलै लऽ कऽ दिअ। ओने एते मरद पुरुख तऽ मर महिला के भेज दै छै एतऽ लड़ै लए दिलचनमा से पैसा लाओ पैसा लाओ अच्छा जाओ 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 हमरा कनी लार लए जेबाक छै लए जाइ छियै भैंस माल देखियौ भुखले छै सुनू ने दिलचनमा के जखन पैसा देलियै तखन तऽ केओ नहि जानलकै आ अखन जे महिला बजै अखन महिला बड नीक रहै अखन जे महिला बजै छै तऽ महिला- महिला खराब छै महिला खराब नहि जेबै हेबै हैया लार उठबै छियै तऽ एतऽ आबि कऽ हैया कहै छै पैसा हम लाओ ओतेक नहि जानै छियै बुझलियै हमरा पाइ चाही हम अबै छी घरे ए, ओतेक ठीक। राम कहानी नहि जा नहि देब तऽ मुखिया सरपंच सबके बजा कऽ पंचायती बैसायब केस करब साइन ठीक। करबेने छी औठा निशान दिएने छी हँ एनाहिते हँ नहि ठीक छै छोड़ि अहाँके देने छी। मिलतै कनी लार हैया लए जाइ छियै भैंस माल के लार लऽ खियाबऽ जाइ पड़तै छियै अपना काज अपना काज करे नामे लार लऽ जाइ छै बज्जर हम खसा दै छी ऐ घुंघरू सेट पिट्ठी में पेट धरती पर ले भर भर थारी खा कऽ तब ओहने रोज मौगी से जे हमरा बेटा के बियाह करा देलहुँ जे गला में फांस लगा देलहुँ ए बर कनिया घर गेल आ अगुआ के मुंह चूरल गेल अहाँके बेटा पर केओ ध्यान नहि दैत रहए समाजमे आ बेटा जे छै बेटाके उमर भेल जाइत रहए जुआयल जाइत रहए तऽ हमरा माया लागल तऽ हमरा बियाह करा देलक आहा। आ हम सुन्दर पुतहु देलहुँ यानी कि हमरा हम- पर अहाँ बरसै छी हमर बेटा अहाँ से जे छै से पैघ छलै की दादा अहाँके लागत रहए की एहन बात बजै छियै एते खराब बात नहि हमरा कहू एहिके लऽ हम कऽ? विवाह अहाँ करेलहुँ अहाँ से कोनो घूस पेच नहि लेलहुँ कोनो जमीन जथा अहाँ बेटा से नहि लिखवा लेलहुँ अस्थिर से गप करू ने बात की अस्थिर भेलै? से गप की सब भेलै? समस्याके समाधान छै समाधान छै ने हाँ, तऽ कहू ने ई तऽ। पहिले कहथिन हाँ। जे 4 दिन पर हमर पुतोह जे हरदम कहतै नैहरे जेबै नैहरे जेबै से एतऽ के करतै ग ओकर बाप छै नौकर छै के करतै आब बाप एगो करतै चीज घर के काम काज अहाँके जे हम पुतोह भरि करबा दिन देलहुँ। हमे घर में करू के बाहर करू अखन जे छै से खेती पथारी के दिन छै तऽ मौगी नहि बुझै छै नहि ई बात तऽ बड़ गलती छै बड़ा गड़बड़ छै अब हमरा घरक बेटी तऽ नहि रहै जे ओकर सब लक्षण ओकर स्वभाव हम बुझती हम तऽ देखिए बोली बानी बढ़िआँ छै खबरदार नीक सुनथिन छै नीक से जाके समझा देथिन नहि तऽ एहि बेर जे नैहरा चलि जेतै तऽ दू दू महीना नहि लगबै के छै हम छोड़ि देबै आ लेकिन हमरा बेटा के दोसर बियाह कऽ देबै आ नहि तऽ हिनका हम 13 नतीजा कऽ देबै जी पर के काटि लेबै एते पर नहि उतरो हमहूँ बुझेबै नहि बुझतै तऽ जे छै से ओकरा गाम से जे छै से ओकर बाप भायके सबके बजा कऽ बुझेबै लेकिन ओ ग्रुप नहि धरो हँ तऽ सहिए करतै तऽ हमही नहि छै नाव छै ललमुनिया ठीक पकड़ि कऽ बढ़िआँ से ठीक कऽ कराबै छै ठीक एते बेइज्जती कराबै नहि करो ये हन जाइ छियै कनि की कहै छै सजमैनो बिया मांगि लेब अहिना ने छै जा सबटा ई सब असरले पसरल छै सब कुछ कनिया कनिया ये ये मिरचाई वाली कनिया कथी भेल गे माँ कहै लए मिरचाई वाली हैं तऽ अहाँ तऽ पहिले हमरा से पहिले टन टन बजै नहि छी, से कहू नहि पहिने। अहाँ से टन टन नहि बजै छियै कनि हमरा ने बुढ़िया जे छै ने ओ छन्नर करि कऽ घरमे रखने छै बुझलियै छन्नर कऽ कऽ अच्छा बैसू हँ। की भेला से कहू बैठबै की हम जाइ रहियै सामान तमान पैक करै लए कथी लए कतऽ जेबै अहाँ से चलि जेबै नैहरा एहिठिना नहि रहबै आब केहन बात अहाँ बाजै छी से पहिले कहू हँ देखियौ अहूँके नैहरामे जाकऽ की करब से कहू पहिले नैहरा कते दिनके रहै छै कहै छै एक दिन मिथिला हसनापुर एक दिन सासुर हसनापुर आ एक दिन भऽ जाइ है मिथिलापुर बुझलियै नहि तऽ आँय? देखियौ माय अहूँ हमरा साउस जकाँ छियै अहूँके घरमे पुतोहु यऽ हाँ। कहियो कहियो अहाँके पुतोहुके मन करैया नैहरा जाइके तऽ नहि जाइ छै जाता जेतै रास्ता लगा कऽ जेतै ने हमरा हम- मन से जाइ छै ने हमर तऽ बेटा तऽ रहितो नहि यऽ तऽ मन से जाइ छै कि नहि कि तऽ कुमन हम- से जाइ है हमर घर वाला तऽ कहाँ रहै छै एक महीना से कहै छियै हम अपन बुढ़िया के देखियौ। जे कनि हमरा जाय दियौ माय हमरा जाय दियौ हमरा बहुत मन छटपटाबै छै अपन माय आर के देखै खातिर आँय कहैत रहै छै याद आय एको बेर जब से बियाह भेलो यऽ नहि आबैत रहै छी आ बुढ़िया आगि लगेने फिरै छै गामे गामे टोले टोले जे हमर पुतहु दुइये दिन पर चलि जाइ छै दुइये दिन पर देखलियै कहिया हम 2 दिन पर जाइ छियै एगो चीज सुनू तू आइ साउसके मनमे जे अहाँ रहबै कनिया कनि गौरसँ बात सुनियौ बुझलियै तऽ सास किया के जेतै कहै लए कोनो सास के शौक छै अहाँके सास बदमाश नहि छै तऽ कते ओकरा मनमे घुसि कऽ रहियै मनमे घुसि कऽ ई रहियौ जे पुतोहुके कदर छै से करियौ आ जे सासके करैके कदर छै से अहाँके करती बुझलियै किएक लोक सुनतै नैहरा देखियौ। ससुरा सब जाइ छै दू ठीन के सब रहै छै एक ठीन के इएह कनिया केओ नहि रहै छै सासके बुझलियै आगू पीछू करैत करैत हम बुढ़िया बनल जाइ छियै जमन की छौड़ी भए कऽ बुझलियै खाय लए एक टाइम भेटैत रहै छै घरोमे करू दुआरिओ पर करू घासो लाबू भूसो लाबू आँय एकटा गिलास हिल कऽ पानि नहि पियै छै हमर बुढ़िया अरे पहिले तऽ केहन नीक रहै आब पता नहि की भए गेल भए अरे गेलै तऽ जखन जखन अहाँके भूख लागैया तऽ अहाँके मना तऽ नहि करै छथि जे अहाँ नहि खाउ भूख अहाँ की अपन लागतै? बना लिअ अहाँ अपन खाउ से पहिले भूख कहू की लागतै आँय? ओ आबै छै जना तना से अगे देखियौ। बकरी नहि देखली अगे तऽ माल नहि देखली आँय खाइत रहै छियै खैलो पानि अथी अन्न बर्बाद भऽ जाइ छै तऽ सुनू ने तऽ से अहाँ कहने छलियै बाजल छलियै एते दिन से पहिले हमरा घरमे बहुते काज छै अपने अहाँ लगमे बहुत दिनसँ नहि आयल छलियै अहाँ कते समाज भेजै छली ताहि एली हन तऽ से बात जे कहली हन तऽ कहबै ने जे इहो किया केना करै छथिन आब ई नहिरा नहि जाउ बुझलियै देखियौ। सासके सुनू ने सासके जहन सास मानि जाइ छथि हमहूँ सब कहबै एहिमे आब एक देखियौ। देखियौ प्यार मोहब्बत से नहि हम मनाबै छी एक महीना से मनाइत मनाइत हमर आवाज बैठ गेल यऽ ओकरा अरे पीछू तऽ झगड़ा कऽ कऽ कोनो फायदा हेतै कनिया से पहिले कहू ने बात मानू ने अहाँके जे कहै छी ओहि तरहसँ काज करू अहाँके केहन सुन्दर विदा कऽ देतै आ हमरा घरे कनिया बहुते काम छै बुझलियै हम दोसर दिन आयब अहाँके तऽ अहाँ काम अपन या ना सासके- तऽ जाउ अपन काम करू ग आ अपन घर के पंचायती अपने घर में करू ग जाउ देखियौ एहन बात अहाँ नहि बाजल करू कह लोक उपकार कऽ दै छै दोसर बेटाके बियाह की कऽ दै भेलै छै, चचा? ओकरा जे छै से दादा की बोला चाचा अरे देखै की छौ? कहिया भेल तऽ एहन बात जे पुरुष रहिते तऽ हम मूड़ी पकड़ि कऽ रगड़ि दैतियै हम कहै छियै जे ई जे छै ललमुनिया हाँ। आँय, एकर बेटाके विवाह नहि होइत लोक हाँ। अपना काज राजमे रहै छै एकरा अच्छा। बेटा पर ध्यान नहि दे बेटा जे छलै से कते अवस्था भए गेल रहै हाँ से तऽ उमर हमरा बहुत भए नजरिमे गेलै। एलै आ ओहन सुन्दर अरे ककरो पेट चीर के देखै छै ओहन सुन्दर लड़की करा देलियै देखक तऽ पोरगर लड़की छै आँय केराके थम जकाँ केराके गाछ जकाँ सुन्दर बुझायल बड़ा करा दिन देलियै बाद। आब हमरा पर ललकै तऽ एना ललकै जेना ओकर जन्मल बेटा हम होइए हे ठीक पकड़ ठीक कए दे रख हे तऽ तोहर हम जमीन लिखा लेलियै जी ई सब बात नहि बजबाक चाही कनि तऽ हमहूँ तरङ्गलहुँ फेर कहलियै जे पहिने बात तऽ बुझक चाही की भेलै कहलियै सब समस्याके समाधान होइ छै पहिने अहाँ बात कहू ने जे की भेल आ तऽ हमर पुतोहु एना करैए तऽ खाइ लए नहि दैए तऽ फलाँ नहि दैए तऽ अबे ई लए ई लटखेना ई जे छै ई तऽ सब घरमे होइ छै हाँ, तऽ होइ होइ छै तऽ ठीक छै ताहिके बाद अन्तमे हम कहलियै जे ठीक छै हमहूँ जे छै ओकरा बुझबै छियै नहि हेतै तऽ ओकरा गाममे भाय बापके सेहो बजबै छियै हाँ। लेकिन अहाँ एना जे छै से उलाउ चुलावला बात आ ई टैक्सवला बात कलेक्टरवला नहि बाजू हाँ। आ से बाजब तऽ तहन उल्टे जते केलक हँ तकर तेवर आओर सिखा देबै जे करत हाँ हँ तऽ ठीके ने कहलियै हौ नहि ठीक कहलह जे नहि ओना बुझे तऽ कोनो बात से तऽ बुझाबऽ पड़तै ओकरा तऽ की तोहूँ सब कनि जे छै ध्यान दहक बुझलहक ठीक आ छै। एक बेर एकरा घरमे एकरा सबके सलाह होइत होय आ नहि होय तऽ दुनूके अलग तरह कए कऽ श्री सीताराम ई अनेरो के सबके होलिये नहि फिरै छै ठीक बात नहि ने नहि छै ठीक अछि सबके भरि गाँव देखलहुँ हन पुतहु हमरा सनक एहन खराब गागरी नहि देखलहुँ हन से नहि जानि एते चनचनाइ छथिन से एनर्जी लॉस नहि हेतनि से की कहत हेतै पहिले। बज्जर खसतै आँय? घुंघरू बुढ़बा के देखियौ ओकरा अपना जे छै से बेटा पुतहु नीकसँ बसै छै ने दोसरके घरके उजाड़ि देलकै एहन कनिया की कहूँ एहन पुतहु हमरा भऽ गेल कहै छै हो दाता दिन कर सबके बेटा पुतहु दिह लेकिन हमरा बेटा पुतहु हन ककरो नहि दिह एगो चीज सुनो तऽ हिनके घरे अभी गेल छलियै हमरा घरे? बुझलखिन? हाँ कथी लए कुछ कुछ सुनने छलियन जे कनिया नाटक करै छनि नैहरा जाय लए बुझलखिन तऽ हम तऽ गेलियै सजमनि बिया लाबै लए लेकिन हमरा तऽ बजहो ने देलकन हिनकर पुतोहु बुझलखिन बुझियौ। ततेक राम कहानी सुनथ ने सुनथिन तखन ने ततेक राम कहानी हमरा कहऽ लागल जे बुढ़िया हमरा खाय लए नहि दैया पियै लए नहि दैया बुढ़िया हरदम दिन राति लड़ाइ करैया बुढ़िया के कपार पर की चढ़ि गेलै हम से किया मैया नहि गे गेलियै? मैया से पहिले कहौ हे भगवान गे दैया गे दैया गे केहन कलंक उठबै छै भीख मंगा के बेटिए कनिया गे माय सबटा घर दुआर सबटा हाथ काबू ओकरे हम दऽ देले छियै हम ओकरा खाय लए जे छै से रोकने छियै ओएह ने। एतबी लए होइ छै दू दिन पर हरदम कहतै हम नैहरा जायब नैहरा जायब पता नहि की नैहरा में बाप वाला गगरी उखड़ले हन से हरदम नैहरा चलि जाइ सुनत बाग ताग सैतै छलन पुतोह बुझलखिन तऽ हम ओकरा कते समझेने बुझल तऽ लास्टमे हमरा की कहैया हँ जाउ एहन पंचायती केनहार छी तऽ अपने घरमे पंचायती करब हमरा घरमे नहि पंचायती करब से कहलकन पुतोह बुझलखिन आ ओ कहि कऽ हमरो विदा कऽ देलक हम एते कहलियै जे कनिया अहाँके सास नहि बदमाश छथि हमरा सबसँ आइ तक कहियो नहि झगड़ा केलखिन हँ बुझलियै आ अहाँसँ केना कऽ ओ झगड़ा करती तऽ हमरा की कहैया ई बुझै छथिन जे हमर सास केहन छै से हम रहै छियै एहिठिन हम बुझै छियै हमरा पेटमे खाए नहि दैया हरदम कहैया बकरी चरो तऽ घास कर तऽ भुस्सा कर तऽ एना कर कखनो हमरा चैन नहि रहऽ दैया। घर के काम काज छै तऽ एक रति दूरा दरवाजा पर कहलकै बकरी के खुटिया गाड़ि दै छै, केन गाय के सानिये पानी लगा दै छै। एक रति घरे के तऽ नहि कर सकै छै। हम जे चलि जाइ छै खेती पथारी तऽ एक रति माल जाल के नहि लोक देख लेतै? देख नहि लेतै, अनकर काज करै छै कि अपन काज करै छै से पहिले ताहि लए कहू। ई मौगी अथी करै छै। आब इएह ने हेतै कतौ ओकर जे छै से कतेक अथी छै। लालमुनिया से केहन छै जे बदनाम छै, सब रात थुक थुक थू थू करतै। इएह ने जाइ छै झोटा पकड़ि कऽ मौगी के पोटा निकालि तू देबै। करबे करतन, बुझलखिन? तांत्रिक जकाँ करै छै ने तऽ तांत्रिक जकाँ करैत एकरो रहतै। बढ़िया जकाँ फटकार नहि कोइ छै से बात नहि छै। नहि। हे, अपन करै अपन रहै। कतऽ चल रहल तू? गर्मिया गर्मिया जेना लागै छै हमर घर के बाप रह ससुर रह। तोहर तेना घरके कऽ बाप पूछै नहि छै। छियै हैं? तोरा विवाह होइत रह पहिने कहे के सौंसे जे छै पैर खिया गेल रह तोरा बाप के, तहन हमरा लगेल आ हम जे छै एहन सुंदर जे छै से घरवाला तोरा करवा देलिया तखन। अच्छा, तोहर है पहिने सुन्दर सुन, तू घरवाला हमर के बात नहि सुन। जाओ। साउस हमरा जे छै से तोहर बेज्जत बेज्जत कए देलक। ई तऽ संयोग रहै जे केओ लोक नहि सुनलकै। अच्छा। जेना लागे जो ओकर हमर कोयला बेटा बेज्जत छी हम। हमर बेज्जत करि देलक। तऽ जैं तू एहन हैं? तरहक काज करै भले छह अहाँ तहन एहन हमरा एक दलाली बीत गिरी सह पड़ैया। करलियै ने तऽ अहाँके बेज्जत करे कि खपड़ी से मारे कि चूल्ही से मारे, कुछो से मारे, हम हमरा की दलाली ककरो से गिरी केलियै? मतलब नहि छै, बुझलियै? तोरा बाप से हम पाइ लेली है जे तोरा बेटी के हम बियाह आइ करा लेलियै देलियै। ने, हमर धंधा छै। सुनथिन। हैं? अगुआ एना आगू करै छै? कहथिन कि जे ई झूठ बजै छै। देखथिन या देखथिन मौगी के। आब लिअ। हैं? ई कहै छै जे एहने अथी रहनि, हमरा से कोनो दुश्मनी रहनि, एना टीक पकड़ि के ठीक करब। ई कहै छै जे एहने घर भेटलै तऽ हिनका एना अहाँके बता। भेटल जे हमरा एना बियाह करेलहुँ। ओहि छै तऽ बीचमे तऽ मरिया की करब हम? बतबू केम्हर ने। हँ, ओ बढ़िया बुढ़िया से के भगुआ के बतबू। बढ़िया से जे छै से भगुआ पेन्हा जाइ छै तब ठीक होइ छै। तहन तऽ केओ ने अगुआ बनतै, तहन तऽ सभक बेटा बेटी नठा पठा। अरे केओ ने ककरो हँ, बियाह तऽ देख करबे सुन करै कऽ छै ने। बियाह करै छै, एना नहि करै छै। कुलक्षणी देख। आ, कुलक्षणी देखियौ। उठल छै ना। अरे, खा अरे कम से कम पड़ता। हमरा सामने में झगड़ा तऽ नहि करू, अखनो तऽ नहि करू। अखनो समस्याके समाधानके समय छै। समाधान नहि जो कुछो। ई जे एक महीना से कहै छियै हमरा जल दियौ नैरा, जल दियौ नैरा, तऽ किया नहि जल दै छै? बियाह इएह खातिर करलियै जे एहि घरमे हम नौकर चोकर बनि कऽ जिंदगी भर रहियै। नैहरो बाप के- माय के नहि जिये रखै लए। नैहरो के देखथिन, नियम छै। देखथिन। बाप माय के मोन खराब रहल, पर्व त्योहार त्योहार रहल अच्छा। तऽ लोक पूछि के अपना घरो वाला बाहर छै ओकरो पूछि के पूछि नहि आइ छै तऽ लोक जाइ हमरा छै। बेच लेलकै या। अखन कोन पर्व तिहार छै? आँय, ने हमरा जे छै से एकर बाप फोन केलकै, ने भाय फोन केलकै, ने भजाय, ने my कोइ फोन केलकै हन। अहाँके किया फोन करत? नहि, हमर बेटी छियै, झगड़ाके हमरा से बात बात नहि छै। करतै? बात बात बुझै छै, ओहो बात तो ठीके कहै आँय, छै। उठ कथी जे ठीक आँय, छै? ई अहाँ कहै छै। दलालीगिरी नहि करू। फेर आँय, हमरा एतऽ कहै छै अथी नहि दलालीगिरी करू। नहि करू। ई ठीक पहिले छै, कहै छी जे उचरी ना हेतै जे छै से उठि खड़ा होइ छै चलि जाइ छै। हमरो मान मर्यादा बात तऽ यऽ कि मानै नहि? वाला छै ने। कथी मान मर्यादा? एते मान मर्यादा आ इज्जत यऽ ने तऽ हमरा डाल दियौ इज्जत से। अच्छा सुन, तू अपना घर बुझलियै? वाला, अपना घर वाला के फोन केने छह? हाँ, सब बात भेल छै। बात हमरा भेल? ककरो से कहलकौ मतलब- घरवाला जाइ लए? हाँ, हमर घरवाला कहलकै कहि जाइ। देलियै हन। आब लास्ट बेर हम कहै छियनि, अगर मौगी जा रहल छै नैहरा अच्छा। तऽ फेर दोबारा नहि, फेर हमरा नून तेल नहि लगै छै, हम दोबारा नहि आ, आनबै। नून तेल हमे बाप, हमरा अहाँके देह से तऽ कथी घाम लए छूटैया, लगबै? आब कपारो से हम घाम अपने छूटत, नून एहि तेल झगड़ामे की ककरो करब? पीछू मे नहि रहै छियै लगबाबै खातिर, है तऽ बुझलियै? कथी कनियो बात तऽ मानहक ने अपना साउस के। हम कथी लए मानबै? अरे अहाँ विचार से मानू जा। ने। विचार से किया? अपना घरवाला के फोन एते करियौ, दिना आ बहुत तखन दिन जइयौ। विचार करलियै, आब हम विचार उचार नहि करबै। हे भगवान, आब हम दैबा बीचमे हो की दैबा करी? चलि गेलै ने, जाथिन ने। आब कथी जे मुँह देखै छथिन? आब एको बेर खबरदार अगर कहै लाथिन जे ललमुनिया पुतहु के बिजार के लऽ आइए तऽ जी पकड़ के हम काटि लेबनि। तऽ भाग देखो, भाग खराब बात सुनो, खराब बात नहीं कहो। भाग ई अपना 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 भाग, अपना बेटा के बजाओ।